पलाई तोरा घुमेबो जन झुलनिया पुल पर। अरे ये सब चीजवा तो हम ही न किए हैं जी, अब आप लोग साथ दिए हैं। हम कहलिए ई सब चलि गेलै और देखियौ ई केहन खतरनाक। बाकी एहि पर चढ़े के लेल देखियौ केहन बनल है, पैदल के लेल ई और गाड़ी के लेल ई। और गाड़ी के अगर चेन स्पॉकेट डैमेज है तो नहिए चढ़ायब तऽ हमें भले है के लिए हमरा भऽ चुकल यऽ, सीधा चेन आवाज मारे। और देखियौ गाड़ी चढ़ौल के पूरा पावर लगबऽ पड़े और चढ़ायब तऽ सिंगले में चढ़ायब, डबल जखनिए करै छियै तखनिए। बात सही है। अच्छा बेटे टिकटॉक ये हो। मायला बाबू भैया से डायरेक्ट बाबू तेरा तो गेम बजाना पड़ेगा। तो अभी हम छियै झुलनिया पुल पर। चल पलाई तोरा घुमेबो जन झुलनिया पुल पर। आबि रहल छियै दुआरे। अरे कहना क्या चाहते हो? गाड़ी ऊपर चढ़िए नहीं रहल छलै, गाड़ी के चेन स्पॉकेट है खराब भऽ गेल और जाय के है ओहि पार। अच्छा। ओकरा घर छोड़े ले धक्का मारऽ पड़ल के पूरा जान निकालि देला। देखा आपने लापरवाही का नतीजा है। और ई देख रहल छी पूरा छे रॉड के ऊपर में और ऊपर पूरा तार के है रस्सी बनल, ओहि पर पूरा है टानल और बहुत लंबा है, लमसम आधा किलोमीटर से ऊपर है। बाकी देखियो पिलर कते ऊपर है देल और ई लगभग एतऽ से 10 किलोमीटर दूरे रहबे तऽ पूरा देखाइत रहत। और एहिसँ पहिने तो हम लमसम 3-4 महीना पहिले आयल छलियै, एकरे घर पर आयल छलियै, तऽ ओहि जगह पर आयल छलियै और आइ फेन एलियै यऽ। और एहि पर तऽ हम घुमि चुकल छी और खास कऽ कऽ अहाँ सबके देखबै दुआरे कहलियै एहि बाटे चलै छी, बाकी भारी पड़ि गेल। चल झूठा। गाड़िए नहि चढ़ि रहल छलै ऊपर। और हम सब एलियै अखन ओम्हर से और देखियौ ई पूरा पूरा ई लोहा के रॉड में फसल है पूरा और पूरा नट बोल्ट पर पूरा टाइट है और एहिमे बस सिंगल गाड़ी एगो जा सकैए, या एम्हर से जात तऽ ओम्हर से नहि आओत, ओम्हर से आओत तऽ एम्हर से नहि जात, से दिक्कत है। एगो कनिए और चौड़ा रहतै तऽ अबै जायमे बहुत बढ़िया रहतै। और देखियौ एगो साइकिल अबै है तऽ कते जगह बचि जाइ है, नाम मात्र लए जगह है। गाड़ी अगर अबै तऽ बगलबे में बहुत ज्यादा दिक्कत भऽ रहल है और सामने कुछ नजर आबि रहल हैत। ई सब एतऽ बहुत ज्यादा चले है, के लए एतऽ स्पेशल ई सब घूमबै लए लबै है। और चलू और एम्हर देख रहल छी छै कमला नदी और एम्हर में हमरा सबके तरफ चलि जाइ है और एम्हर नेपाल से अबै है बहैत एम्हर और सीधा चलि जाइ है जयनगर तरफ, ओहि साइड में छै जयनगर। बाकी अनसेफ्टी के बात करी तऽ जते भी एहिमे not लागल है ने, कुछ कुछ में है जे डबल not कयल है, बाकी सिंगल not है और एकोटा not में जे है ओकरा जाम या तऽ हमरा सबके रहे कि जेना ट्रैक्टरे और है तऽ ओहि सबमे सील not लगे है तऽ ओ सील वाला लागल रहल, या ओहिमे बोल्टे में छेद कऽ कऽ ओहिमे पिन लगा देलक ताकि not खुले नहि। लेकिन एहि सबमे कतहु कुछ नहि लागल है, ज्यादा हिल डोल करू तऽ ओ not सब प्रेशर से खुलिओ सके है। बाकी हमरा पता चलल कि एकर मेंटेनेंस कनि कनि दिन पर होइत रहै, लेकिन आब जे देखियौ। बाकी देखबै छी कमला नदीके एतऽ से व्यू। अभी देखियौ कमला नदीमे कते पानी छै और लगभग 100 फीट एतऽ से नीचा कमला नदी छै और शायद कुछ दिन के बाद एहि नदी में पानी एहि सब में पूरा में रहते बढ़ले, कैला बहुत जल्द जयनगर में डैम बन के तैयार होए वाला है, तब ई सब शायदे देखे के मिलते उबार। और अभी लगभग हम बीच में पहुंच गेलिए और गाड़ी लगे कतऽ चलि गेलै पतो नहि। बाकी जे चीज कहली ओ चीज हमरा मिलियो गेल एक जगह, चलू देखबै छी अहूँ सबके। देखियौ एहि जगह पर not है खुजि गेल, पूरा हिल रहल है, मतलब सेफ्टी ने ओते सेफ्टिए कहल जाए ने अथी, मीडियम में ठीक ठाक है और पूरा नीचा आर पार देखा रहल है। बहुत आदमी के अगर हार्ट के प्रॉब्लम है तो उ सब नहीं आवे, वह में ठीक ठाक के नीचा देखला पर कनी डरावना टाइप के लाग रहल है। और नदी हम सब पार कऽ चुकलिए। और देखियो ई पुल के बनावट एना है कि कतौ है कि ऊपर है कतौ नीचा है। अगाड़ी देख रहल छी अभी हम नीचा है और एम्हर देखने देखियो ई पूरा ऊपर है, फिर ई पाया पार कऽ जेबै तऽ फेर ऊपर भऽ गेलै और फेर उ पाया पार केलाके बाद नीचा। बाकी देख रहल छी अगाड़ी फोटो उटो शूटिंग भऽ रहल है और शायद हमरा पिछाड़ी एगो बाइक आबि रहल है, तऽ चलू बाइक अबै तऽ देखबै छी बाइक केना आइए पार करे है। और इहो साइडमे देखियौ एगो मोटका तार गेल है, डबल तार गेल है, ओहिमे से एकरा कनेक्ट कऽ कऽ टाइट केने है। और इहो साइड एगो तार है, ओहोमे ओकरा कनेक्ट कऽ कऽ टाइट कयल है। और ओहि तारके टाइट करै लए ओतऽ तक पिलर बढ़ाओल गेल है, इहो साइड और इहो साइड। और लमसम हर जगह, हर जतऽ जतऽ पिलर खड़ा है ओहि जगह एनाहिए है। और देखियौ पिलर कते ऊपर है। बाकी एहि क्षेत्रके लेल टूरिज्म पॉइंट बनि गेल है। अक्सर आए दिन अइय, एनी टाइम एनाइ जेनाइ लगले रहे। और सेल्फी उल्फी तऽ आम बात भऽ गेलै आब। और धीरे धीरे हमहूँ जा रहल छी ओहि पार। चेहरा छुपा कर लो, नैना झुका कर। देखियौ फोटो शूटिंग भऽ रहल छै। बाकी हम कहलियै ई सब चलि गेलै। और देखियौ ई केहन खतरनाक जगह जाकऽ गाड़ी लगा देलकै। की गाड़ी अबै है गाड़ी? और गाड़ी आबि जाइ है तऽ बहुत ज्यादा समस्या है यऽ। और शायद कनी दिन पहिले हमरा सुनऽ के मिल माइला बाबू भैया से डायरेक्ट बाबू, तेरा तो गेम बजाना पड़ेगा। चल छल ग कि टाइमिंग लागल है, 15 मिनट उम्हर से 15 मिनट एम्हर से, लेकिन टाइमिंग के कोनो आता पता नहीं। और देखियो गाड़ी बगलबे में कते दिक्कत भ रहल छै। और ये सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ। हम सब अपन गाड़ी एहि साइड में कऽ लेलियै। जखन उम्हर से या एम्हर से गाड़ी चलि अबै ने तऽ बीच में पूरा फँसि जाइ। और चलू जे चीज देखबै लए छली ने ओ देखा दै छी अभी। देखियौ एहिमे तऽ सेफ्टी पिन लागल है, लेकिन एहि बोल्ट में सेफ्टी पिन नहीं लागल है। और ई ज्यादा हिल डोल केला से शायद डबल नोट तऽ कयल है, लेकिन कुछ कुछ है जाहिमे बिना सेफ्टी पिन के है। और ई सब अगर हिल डोल केला से शायद खुलियो जाइ हेतै, जेना ओतऽ देखौनही छलियै खुलल छलै से। और देखियौ साइड से केहन लागि रहल छै। और ई ब्लॉग बहुत लंबा भऽ रहल है, और अहाँ सब दुआरे खास कऽ एते लंबा बना रहल छी, ब्लॉग पूरा देखब। और आब एहि कात देखा दै छी। और ई भाई साहब हमर सेल्फी लै लए बेसब्री से इंतजार कऽ रहल यऽ। और एकर तऽ चाउर के मोटरी बुझाइ यऽ खीर बनि जेतै। की अभिषेक, चाउर के मोटरी में खीर बनते यऽ? जगहो ठीक है। रते लागल है कि पूरा पिट्ठी हमर भरि गेलै। और एहि सब में पूरा छलै, देख रहल छियै एम्हर पूरा ई जाल छलै एना के, ई पूरा घेरल, लेकिन ई जाल अहिये से छलै पैक, एम्हर एनाइ बंद छलै। लेकिन ई गाड़ी के दिक्कत हुअ लगलै तऽ शायद ई जाल के एहिये से तोड़ि के हटा देलकै। चल राइडर सबके देखियौ गाड़ी कतऽ आबि कऽ नचौने है। कनियो मिस करो तऽ सीधा नीचा जेतै, लेकिन देख लियौ गाड़ी जे नचौने है। ई सब खतरो के खिलाड़ी सब है। देखियो एगो नट एम्हर खुलि कऽ अगाड़ियो बढ़ि गेल है। और ई सब शायद देखनाहार देखे हेतै तऽ कुछ तऽ करे हेतै। बाकी दर्शक सब में तऽ अखन कमी आयल ग, नहीं तऽ ओहि टाइम में आयल रहियै तऽ बहुत ज्यादा एहि पर भीड़ रहै। और अखन देख रहल छियै गिन चुनि कऽ 2-4 आदमी अबै है देखै लए। आब मोन उबि गेलै सबके। बाकी यही कुछ नहीं, बस कनी मनी स्प्रिंग जकाँ गाड़ी ताड़ी अबै है तऽ लचलचा रहल है, बस ओहि दुआरे झूलना पुल नाम दऽ देने। बाकी देखियौ झूलनिया पुल केना झूल रहल है, एनाहिए लचलचा है अगर गाड़ी अबै जाइ है तब, या बेसी आदमी कनी ज्यादा रहल तभी हिलडोल ज्यादा कनी मारे। अब देखियौ ओहिसँ से गाड़ी निकालि कऽ और जा रहल छी पुल पर। और अभी आब लगभग हमरा लगैए 300 मीटर दूरी और रहि गेल है पुल पार करे के। और एम्हर अभी बीच बिछा में हम सब छी, आब हमहूँ गाड़ी पर बैठ जाइ छी, ओहि कात एके बेर मिलै छी। बाकी गाड़ी चले तऽ देखियौ केहन आवाज अबै है। और चक्का बहुत ज्यादा स्लिप मारे है, लोहा है ने तर में, पानी उनी लागल रहो तो बहुत ज्यादा स्लिप मारते। वाह क्या सीन है। बौआ सब देख रहल छै पर दौड़ रहल है और पूरा पुल हिल रहल है। की मजा आबैया? बौआ एकदम स्माइल दऽ रहल छै। और एम्हर देखियौ गाड़ी बगलबे में कते दिक्कत भऽ रहल है। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। सबसे दिक्कत काम इएह है गाड़ी लऽ के एनाइ ने, एहि पर बहुत ज्यादा दिक्कत के काम। ओ तऽ हमरा सबके ओहि पार जाइके छलै हँ, ताहि दुआरे गाड़ी लऽ लेलियै, नहि तऽ पूरा एको रत्ती स्पेस नहि बचे है। और देखियौ गाड़ी जे चले तऽ कते लचक रहल है पुल, और ई पूरा हिल रहल है। हम तऽ कहब गाड़ी उड़ी लऽ कऽ नहिए आउ, किया कतेक जगह ई देख रहल छियै ई पूरा ई टूटल हमरा मिलल गऽ। और गाड़ी जखनी अबै है ने तऽ ई लचलचाइ ज्यादा है। और सेफ्टी हमरा लगे सेफ्टी के लेल रेटिंग देल जाय तऽ 5 में से 2 देब, बस, ओहिसँ ज्यादा नहि। ई लोहा बुझा रहल है स्टील, लेकिन है नहीं, कते जगह टूट टूट गेल है, स्टील पेंट कयल है। और ई कमी एहिमे नजर आबि रहल यऽ। बाकी अगाड़ी आब जे होय, सबके अपन अपन विचार है, अपन अपन नजरिया है, जेहन होय। बाबा एहि पर चले में बढ़िया लगे है? हाँ, बड़। बाबा से पूछलिए, कहे बहुत बढ़िया लागि रहल है, लेकिन हमरा तऽ कनि डरो लागि रहल है। एते झूलि रहल है ने, लागि रहल है कि आब गिर पड़तै तब गिर पड़तै। आ गाड़ी अबै तऽ आओर देख रहल छी पूरा रॉड सब हिलऽ लगे, बुझा रहल है जेना मौत कुआं में जे फील अबै है ने, गाड़ी चले है तऽ सएह फील आबि रहल है। मजा आबै है गाड़ी लऽ कऽ? कहे हाँ, बहुत मजा आबि रहल है। अब चलू देखै छियै। और अगाड़ी देखियौ, आब धीरे धीरे डाउन भऽ रहल है और फेर अगाड़ी जाकऽ आब ऊंचाई पर चढ़े वाला है। बाकी की बताओ एहिके बारे में, जे बतबे के छलै सब बता देली। आब एके बेर चलै छी अंतिम पॉइंट पर। बाकी देखियौ, पिलर के खड़ा एकदम नजदीक से देखबै छी और पूरा गर्दन टेढ़ करऽ पड़े है तब जाके पूरा ऊपर देखाय। और ई सब जतऽ जतऽ बीच में देखे है खाली रुके वाला होइए, जाके ई सब उतरि जाए आ दिक्कत भऽ जाइ है। गाड़ी चलि अबै है तब देख रहल छै कते स्पेस कतबे बचि रहलै। देखियौ ने, गाड़ी अबै है तऽ पैदल आदमी जे है ओकरा पूरा ई जाल में सटऽ पड़े। और ई अभी वीडियोग्राफी कर रहल है कि वीडियो कॉलिंग है। बाकी हमरा सबके अखन तक 5-7 बेर गाड़ी बगलिंग करऽ पड़लै आ सबसे ज्यादा दिक्कत इएह काममे तऽ भऽ रहल है। ताहि दुआरे आबो करब तऽ गाड़ी या तऽ उएह कात लगा देबै या एहि कात से आयब तऽ इएह कात लगा देबै, एहिपर घुसबैके जल्दी कोशिश नहि करब। पहिले कोनो एतऽ रूल रेगुलेशन किछु नहि है, जकरा मोन जेम्हर से घुसा देलक गाड़ी। और देखियौ ने, एगो और ओतऽ फेर गाड़ी बगलिंग चलि एलै, फँसि गेलै ओहि जगह पर। और जतऽ देखै छियै हर जगह या तऽ not loose है या टूटल है, बहुत ज्यादा ई कमी है। और ई शायद एहि दुआरे भऽ रहल है कि कंपन गाड़ी जे है ने तऽ बहुत ज्यादा मारे। पैदल अबै तऽ कोइ फर्क नहि पड़े, लेकिन गाड़ी जखनिए जाइ है तऽ कंपन मारे। ओ कंपन के कारण ई not खुले है आ प्लस में ई रॉड जे देल है सेहो है जे टूटि गेल है क्या जगह। और ई एतऽ के निवासी छै तऽ ई चीज कहि रहल छै तऽ एकरा दिक्कत लागि रहल है, लेकिन जे सच्चाइ है ओ तऽ हम बजबे करब। और फाइनली पुला के हमसब आब अंतिम छोर पर पहुँचे वाला छी। देख रहल छियै, एहि पाया के बाद बस अंतिमे है, लास्टे। और ओहिके बाद एकरा घर जेबै और एकरा छोड़ैत फेर उम्हर से रिटर्न भऽ जेबै, या एहि बाटे जइयै या मारे बॉर्डर। बाकी देखिए रहल छियै भीड़ भाड़ बहुत अभी कम भीड़ भाड़ है। तब फाइनली पुल के अंत कऽ देलियै और एहि कतका छोर पर चलि एलियै। और ई रहलै गाड़ी हमर और ई इएह जा रहल छै और ओकर घर है सामने वाला टोल में। और एहि पुल के बारे में पूरा फैक्ट डिफैक्ट दुनू बतौलियै। ब्लॉग केहन लागल कमेंट में बता देब। बाकी आयब तऽ अपन सेफ्टी से आयब। और की बताउ विशेष, जे भी अपन प्रतिक्रिया दैके हैत एक बेर जरूर दऽ देबै, ताकि हमरो तऽ पता लगै कि आखिर हम गलती की कऽ रहल छियै, ओकर सुधार कयल जेतै। तऽ मिलै छी नेक्स्ट ब्लॉगमे।